बाबा हरिहर नाथ महादेव की जय रहे, बाबा मुक्तेश्वर नाथ महादेव की जय रहे, बाबा जनेश्वर नाथ महादेव की जय रहे, बाबा गंगेश्वर नाथ महादेव की जय रहे, बाबा वर्धमानेश्वर नाथ महादेव की जय रहे और बाबा वैद्यनाथ की जय रहे। यह कामना के संग हम सब आइ सावन के अंतिम सोमवारी के दिन देवाधिदेव महादेव से प्रार्थना करै छी जे प्रभु अपन कृपा सभक ऊपर सदैव बनेने रहियौ और सब जे छै से खुश प्रसन्न आ दीर्घायु सभक सबके बना कऽ रखियौ। जय भोलेनाथ, हर हर महादेव। पवित्र सावन महीना के अंतिम सोमवारी के पावन अवसर पर आइ जे छै से अचानक मोनमे आयल जे माखनपुर स्थित बाबा हरिहरनाथ महादेव मन्दिरके प्राङ्गणमे आइ जलाभिषेक अपन जल लऽ कऽ जे छै से महादेवके सेवामे अर्पित छी आओर अपने सब गोटे देख सकै छी जे आइ हमसब जे छै से ई सावन महीनाके अन्तिम सोमवारीके पावन अवसर पर बाबा हरिहरनाथ महादेवके दरबारमे जे छै से उपस्थित भेलहुँ हन आओर महादेवसँ कामना करै छी जे प्रभु जे छै से अहाँ अपन नजरि अपन समस्त भक्तगण पर सदैव अहिना बनेने रहियौ आओर समस्त विश्वके कल्याण करियौ। साथमे जे छै से आइ सावन महीनाके अन्तिम सोमवारी अछि आओर यह पावन अवसर पर मे आइ हम एहि दरबारमे उपस्थित भऽ कऽ आओर बाबाके जलाभिषेक करब। परम तस्मै श्री गुरुवे नमः। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम विद्यारविंदे मम भवानी सहितम नमामि नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय नित्याय सुधाय दिगंबराय तस्मै नाकाराय महे शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नमः प्रचोदयात्। ओम त्र्यम्बकं यजामहि सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृता। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। जय शिव शंकर गौरी शंकर पार्वती पत हरे हरे। जय शिव शंकर गौरी शंकर पार्वती, जय शिव शंकर गौरी शंकर पार्वती पत हरे हरे। जय भगवान भोलेनाथ की जय रहे। तऽ आइ बाबा हरिहरनाथ महादेव के ऊपर जे छै से जलाभिषेक केलहुँ आओर आइ सावन महीना के अंतिम सोमवारी छलै, जाहि क्रममे हमसब जे छै से माखनपुर स्थित बाबा हरिहरनाथ महादेव मंदिर हरिहरनाथ के ऊपर जे छै से जलाभिषेक करबाके सौभाग्य प्राप्त भेल आओर अपन क्षेत्र ग्राम पंचायत संघ प्रदेश जिला संघ पूरा देशवासी के लेल देवाधिदेव महादेव से नीक कामना करै छी जे बाबा समस्त विश्व के कल्याण करियौ आ साथ में हमर सभक जे मनोकामना छै ओहि मनोरथ के सेहो पूर्ण करियौ। जय भोलेनाथ, हर हर महादेव। स्टार्ट। बाबा के कनि लग तक ले आबि जाउ। आइ सावन के अंतिम सोमवारी छै, किछु दू लाइन कहबै अपने जे सबके लेल? सब श्रद्धालु के आशीर्वाद बाबा के तरफ, बाबा हरिहरनाथ के तरफ से। जय हो, हर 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 महादेव, महादेव, हर हर महादेव।